देखी तऽ रामलाल केहन सुंदर बेटा के छोड़ के तब तू चलि जाइ छी, हमरा टेंशन रहे छै। हम नहीं जेबै छोड़ के बेटा के, यौ बेटा यौ। अरे बाप रे बाप, नीक से गेलो जना लगै छै अपने बेटा। बच्चा कते नीक छै। टोला जकाँ लगै छै ई, टमाटर जकाँ देखै छै, छुई ना एक बेर चलि जाइत रहै छै। हमरा से बेसी तू छुब ना अभी। हाँ तब ई बकलेलहा नहि बुझै छै। देखी तऽ कते सुंदर छै। बकने रहै छी हम तऽ छूतै के पोता है हमर तऽ के लाबै आबै बौआ। आ देखै छै की कते मिलल छै दादा में चलि गेली। ला ना बूढ़ भेली एकरा साँस के अथी हेतै, साँस के है, साँस खराब छौ, कंकड़ पियत पियत मुँह गनाइत रहै। ला ना कंकड़ जे खैनी खाइ छी तू से खैनी खाइ छियै तऽ मुँह। अरे गमकौआ खैनी खाइ छी, गमकौआ। तू घर में को बेर न रहै छी, वएह टांगने रहै छै बच्चा के, छीनै छी। बुढ़ियो के टांगने रहै छी हम ही। बुढ़ियो के तोही मतलब रहै छै घर में। गे अल्हार उदल नाच में पहिने जोकर तोकर काम करै छलो? नहीं, बहुत बढ़िया काम करै छलै। लोग के सिखबै छलै, 10 गोटा दुआरि पर बैठै छलै। लोग बाबू आर के देखैत रहै छियै कते नीक से भला आदमी जकाँ बैठल रहल, ई तऽ टेटिया सुगा जकाँ फट फट बजैत रहै छै। एकरा तऽ बजल नहि होइ छै, कुछो सोचल नहि जाइ छै तऽ कहतै कि अपना जे हन तेहने दोसरो के देखै छै। और बूढ़ में जे तोरा हरान करबो ना तोर याद हैया एतऽ छौ, एतऽ तोरो हरान करतौ, तोरो ई हरान करतौ रामलाल। उ बात नहि बाजी, जे जे देखतौ तू करभी हमरा से से इहो करतौ। नीक शिक्षा देबै, मोबाइल कीन देबै एकरा, यू डिक्शनरी कहबै डाउनलोड कर बेटा रे, हरदम इंग्लिशे सिखैत रह। इंग्लिश सीखते अमेरिका पठा देबै, अमेरिका पठा देबै, ओहिना बहुते पैसा कमेतै। कोन कहली उ डिक्शनरी? यू यू ए यू। हाँ इंग्लिश सीखै छै रे। यू डिक्शनरी मोबाइल में से डाउनलोड कर, इंग्लिश बजै में सजीलो हेतौ। देख ले हां अखनी तोरा एहिमे से हम अखनी यू डिक्शनरी डाउनलोड करबा। हां बाबू हां एहिमे यू डिक्शनरी डाउनलोड करबा। हां आ हम अपना बेटा के बारे में कहबै कथी? एहिमे कह देबै मैं सुंदर हूँ। हां तो एहिमे चल एतै I am beautiful. मतार के बारे में कथी कहबै? मातार के बारे में कहबै हां हमारा माताजी बहुत सुंदर है। हां तो चल एतै नहीं you mother is beautiful. हमारा माता है, अगर कुछो नहीं आता है बात करे इच्छा गे नीके तऽ कहै छौ। सुन ना एकरा सर्कस में कदे अभी पैसो कमेत। एकरा उ डिक्शनरी आनि दही, उ यू डिक्शनरी ओकरो पठा देबै इंग्लिश सिखा के, बुझली कि नहि? एकरा पाछू पाछू हमहूँ चलि जेबै अमेरिका। हाँ ई जेतै तब तू जबा। हाँ जरे मगिया हम महाराज रे हमरा बाप के एहन बात कहते रे, शरम नहीं छौ कोरा। बाप एको रति छोड़े छ हमरा पाछा पाछा जी है। देखै छी ने केहन रोमांटिक रोमांटिक गप करै छै, छोड़ो केहन सुनै छी। अरे सुन त जानवर तोरे छौ ना, पोता के कर छै, पोता छै, पोता का बढ़िया संस्कार अखनी सिखाना रहती हमहूँ अमेरिका में रहती। आ साधना कंकड़ पिए अलार उदल में नाच में जोकरिंग कर। संस्कार के बात करे छै के देखी मुँह कते चिकन मन ता होइया धुधुर जकाँ लगै छौ मुँह, हमरा कहै छै दान एक हुरा चलि जाइत रहतै ओना बकठाइ करै छै। सुनै अथी बौआ के अथी कऽ दही, डाउनलोड कऽ दही, कह देबै यू डिक्शनरी डाउनलोड करू आ कह एबे लिख दिए हमारा बेटा बहुत सुंदर है। हाँ हाँ तो सीख लेते तुरंत। हमरे पोता के नाम हेतै रे। हाँ सबसे हमारा बेटा अमेरिका जाएगा, सबसे my son is going to America. Okay बेटा बड़ी टॉयलेट है, you are beautiful is Ramlal को सन। बड़ी टॉयलेट बेटा, आब बढ़लै बहुत। टॉयलेट नहीं टैलेंट। टॉयलेट हाँ हम कहै छली टॉयलेट बौआ के बना देते वएह कथी कहली? बौआ का मोबाइल कीन देबै। हाँ you dictionary कहबै डाउनलोड कर फटाफट इंग्लिश is America जो। अरे तोरी जे खोजबी से भेट जेतै। हाँ से जे मन हेतै से। My father is beautiful. हाँ ब्यूटीफुल राव, हमारा बाप बहुत सुंदर है। कथी कहली? ब्यूटीफुल ब्यूटीफुल। कथी हमरो सिखा दिहे। अच्छा ले जो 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 नागे जो तो के जाइ छी रे बूढ़ भेले आब बोली भाइस जाइ छै त भक भक कर। अच्छा ले बोला जो हम एकटा बात करै छी, हम ककरो जो तो ना। जी दर्शक वृंद, अपने सबसे हार्दिक अनुरोध अछि, अपने सर मोबाइल में यू डिक्शनरी डाउनलोड करू आ हिंदी से इंग्लिश सीखू, इंग्लिश से हिंदी सीखू। सजीलो हाथ सीखे में बढ़िया हाथ, आसान हाथ, जल्दी इंग्लिश सिखाब, फर फर इंग्लिश बाजब। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो इस चैनल के सब्सक्राइब कर दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहले अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर, सब कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।